नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के फेर स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम प्रादेशिक अस्पताल के इमरजेंसी कक्ष में उपस्थित छी। आ एहिठाम जे जखन नवनियुक्त मुख्यमंत्री सरोज कुमार यादव जखन पदभार ग्रहण करऽ के समय में जे विवाद उत्पन्न भेलासँ प्रहरी और जे आंदोलनकारी सब जे छलखिन हँ, जे सात दलीय गठबंधन के कार्यकर्ता और नेता मान्य सब, ओहिके बीचमे जखन जे विवाद उत्पन्न भेलाके कारणसँ लाठी चार्ज सहित भेलै आओर बहुत जे छै से एहिमे पत्रकार आओर जाहिमे लोजपाके नेता सब सेहो जे छथिन से एहिठाम घायल भेल छथिन। आ अखन उपचारके लेल जे छै से प्रादेशिक अस्पतालमे अखन ई सब आयल छथिन। अपने सब जे भीड़ भाड़ देख रहल छै से एहिठाम ई सात दलीय गठबन्धनके कार्यकर्ता नेता सब छथिन। अपने सबके एहिठामके हमसब अवस्था देखायब, कतेक जे अखन तक लगमे कतेक आदमी एहिमे छै से घायते भऽ कऽ आयल छथिन, कतेकके चोट पटक लागल छै, कतेक जे छै से आँसू गैस सेहो जे छै से आँखिमे लागि चुकल छै, कतेकके लाठी चार्ज भेलाके कारणसँ सेहो आयल छथिन। तऽ हमसब एहिठाम अपने सबके अवस्था एखन इमरजेंसी वार्डके देखाबऽके प्रयास करब। एहिठाम एकदम भीड़ भाड़ छै, ओना उपचार भऽ रहल छै, कतेक आदमीके कपार सेहो फूटि चुकल छै। तऽ एहिठामके अवस्था अपने सबके देखाबऽके प्रयास करै छी। तहिना ई देखै छी जे लोकसभाके केन्द्रीय सचिव ज्ञानू कुमार झा छथिन, हुनका सङ्गे हमसब बातचीत करऽके प्रयास करब, किएक तऽ एखन ओ बेहोश अवस्थामे छथिन। की भेल छै अपनेके? आँसू गैस लागि गेल, आँसू गैस। अखन अपनेके अवस्था केहन छै? आँखिमे बहुत दर्द कर रहल, आँखिमे बहुत लहरि रहलै, आँखिमे, दहिना आँखिमे जादा। केना, कखन, कोन समयमे अपने सबके एना भऽ चुकलै? अब सब बाहर से निकललियै तऽ निकललाके बाद ओ आँसू गैस मारलकै, ओहिसँ लागि गेलै। दिनसँ अपने सब एकदम शान्ति तरीकासँ विरोध करै छलियै, फेर अचानक ई नो केना एलै अवस्था? पुलिस लाठी चार्ज करऽ लगलै, पुलिस लाठी चार्ज करऽ लगलै तऽ ओहिमे भागदौड़ भेलै, तऽ हमसब भीतर पड़ि गेलियै। भीतर पड़ि गेलियै तऽ ओ पुरबारी गेट बाटे निकालै छलियै, आ पुरबारी गेट बाटे निकालै छलियै तऽ ओहि बाटे निकलि के आँसू गैस छोड़लकै, ओहे आँसू गैस लागि गेलै। हिनका सङ्गे हम विशेष बातचीत नहि करऽ सकब, किएक तऽ जखन उपचाररतमे छथिन आ अखन हुनका जे छै आँखिमे लागल छनि आँसू गैस, ओहिके कारणसँ हुनका आँखिसँ निरन्तर जे छै से आँसू आबि रहल छै आ आँखि सेहो फुलि चुकल छै। एहिना दोसर आदमीके जे एहिठाम कार्यकर्ता सब छथिन लोजपाके, ओ सब सेहो घायल भेल छथिन। देखाबऽके प्रयास करब, जेनाकि एहिठाम चाहबै कि एहिठाम उपचार भऽ रहल छै, किएक तऽ एहिठाम ई हमसब बुझऽके प्रयास करबनि जे एहिठाम हिनका लाठी शायद चार्ज लागल छनि, प्रहरीके लाठीसँ जे छथिन से घायते भऽ गेल छथिन। कनि चाहबै कि साइड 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 भऽ जेथिन। हमसब देखाबऽके प्रयास करब, बातचीत करब कि ओना अखन हुनका चेक भऽ रहल छै। हम के ने के की की नाम भेलै अपनेके? हमर नाम श्याम प्रसाद गुप्ता भेलै। श्याम प्रसाद गुप्ता है कि आज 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 जो आज जो मधेश आज जो मधेसी मधेसी नेता एवं कार्यकर्ता को निंदनीय तरीका से जो आपका यहाँ प्रहरी जो घायते किया है, इसके इसके लिए मैं घोर विरोध और भर्त्सना करता हूँ। आज मधेसी नेता कार्यकर्ता को मधेश लोजपा लोजपा नेपाल के मध्य प्रदेश के महासचिव राम विनोद पप्पू को सख्त घायते हुए हैं और इस पर अभी का जो एमाले का मतियार के रूप में चिने जाने वाले सरोज यादव, अवैधानिक मुख्यमंत्री सरोज यादव का निर्देशन में जो यहाँ का प्रहरी ने जो निंदनीय दमन करने का जो प्रयास किया है, उसका सबसे पहले मैं घोर विरोध, घोर भर्त्सना करता हूँ। आज इस हॉस्पिटल में, प्रादेशिक अस्पताल में हमारे पचासों कार्यकर्ता भर्ती हैं। मधेश लोजपा नेपाल के और मधेशवादी कार्यकर्ता आज के इसमें भर्ती हैं। जो प्रहरी का और अभी अवैधानिक मुख्यमंत्री सरोज यादव का निर्देशन में किया गया है, इसका मैं घोर विरोध करता हूं, इसका घोर भर्त्सना करता हूं। हाँ, बहुत बहुत। और इसके आने वाले दिन में इसके लिए क्या क्या किया जा सकता है, ये सब काम करने के लिए हम लोग तैयार हैं। बहुत बहुत धन्यवाद। एहिठाम जे अवस्था छै ओना एकदम अखन कही तऽ सभगोटाके एखन चेक भऽ रहल छै। स्वास्थ्य कर्मी सबके जे छै से ओना बहुत आदमीके कहबै तऽ चोट पटक लागल छै, हमसभ देखाबैके प्रयास करब। तहिना एहिठाम जे पत्रकार सेहो जे छथिन से घायल भऽ चुकल छथिन, हुनका कपार फूटि चुकल छनि। केना अहाँके चोट लागि गेलै सुरेंद्र जी? हमसब मधेश भवनसँ बाहर निकलै छलियै, ताहि क्रममे पुलिसके आओर एकरा प्रदर्शनकारी सबके किछु झड़प भेलै। ताहि क्रममे हमरो सबके पुलिसके लाठी चलबै छलै, बाहरसँ ढुङ्गा पत्थर भेलै, बीचमे केना लागल पता नहि। जखन ओहिठाम एकदम शान्तिपूर्ण अवस्थामे छलै ओसब आन्दोलन करै छलखिन, फेर एना तनाव किया उत्पन्न भऽ चुकलै, की देखलियै अपने? डीएसपी ओहिठामसँ कहलकै कि मुख्यमंत्रीके बाहेक, जितेंद्र सोनल माननीयके बाहेक तू सब सबके यहाँ से बाहर निकलो कहि गेल। तकर बादमे सबके बाहर निकलके क्रममे गेट पर जे निकलै छलैए तखन आब की भेलै, कोनो आन्दोलनकारी कथी कहलकै ओकरा, पुलिसके कथी भेलै ओकरा सबके, तकर बाद ओसब लाठीचार्ज करऽ लगलै। लाठीचार्ज करऽ लगलै तऽ बहुत ओहिठाम तऽ बहुत खसि पड़लै। बादमे ओसब सबके निकललै बाहर, बाहरसँ जे पत्थर फेकऽ लगलै, ई सब भीतरसँ लाठीचार्ज केलकै, ताहि क्रममे हमरो चोट लागि गेलै। अखन अहाँके अवस्था केहन छै? ठीक है। तऽ अपने सब देख सकै छी जे एकदम जे एहि झड़पके क्रममे बहुत आदमी जे छथिन से कार्यकर्ता सब तऽ घायल छेबे करथिन, लेकिन देशके चौथो अंग जे पत्रकारके मानल जाइ छै, अहोरात्रि कही तऽ पूरे दिन ओसब खटै छथिन, लेकिन हुनको सबके जे कखनो कहबै अगर देखल जाय तऽ जानके खतरे, जेनाकि एहि प्रकार अचानक जखन रिपोर्टिंगके क्रममे हुनका चोट लगलाके कारणसँ जे छै से माथ फुटि चुकल छै। एहिठामके आरो सबके अवस्था देखबै छी। बिना कारण अहिले बिना कारण यो जुन घटना घट्यो, अहिले 1 दर्जन मोटामोटी युवा साथीहरू जो त्यहाँ कुनै प्रदर्शन पनि थिएन, मुठभेड पनि थिएन, सामान्य रूपले आवत जावत गरिरहेको या भित्र छिर्न खोजिरहेको साथीहरूलाई जसरी त्यहाँ लाठीचार्ज गरियो, मान्छेहरू घाइते भए, त्यसको लागि म प्रहरीको उच्च पदस्थ अधिकृत गृहमन्त्री, केन्द्रीय गृहमन्त्री लगायतको अधिकारीहरूलाई म कुरा गर्छु र यस्ता गतिविधि, अराजक गतिविधि गर्ने जो प्रहरीहरू हो अथवा अधिकृतहरू हो अथवा उस कसको निर्देशनमा त्यो काम गर्यो, त्यो सबैलाई कानुनको दायरामा ल्याएर कारवाही गरिन्छ। तहिना हमरा सबके बीचमे छथि माननीय भरत प्रसाद शाहजी, हुनका संगे बातचीत करबनि। अखनके जे ई घटना भेलै, ई गतिविधिके बारेमे अपने की कहऽ चाहबै? सर्वोच्च अदालत के फैसला के बाद माननीय मुख्यमंत्री जितेंद्र सोनल जी के संबोधन के बाद वो लौटे के समय में जे प्रहरी द्वारा जे जाति भेलैए से बहुत निंदनीय है। कार्यक्रम के समापन करके लोग अपना घर तरफ या चाहे निवास तरफ जे प्रस्थान होइत रहलै, ताहि समय में लाठीचार्ज केलकै से अपने के निंदनीय है, ई गलत है। एहिमे जे है से जतेक भी घायल है उनका सबके स्वास्थ्य लाभ के कामना करै छियै। आ हाँ, हमरा अनुरोध करै ला चाहबै प्रहरी के उच्च पदस्थ अधिकारी सबके कि एहिमे जे संलग्न जे प्रहरी सब जे है उनका जे है से कार्रवाई के दायरा में लायल जाय। जी, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, तहिना एहिठाम ने अपने सबके देखलहुँ जे एखनके अवस्था केहन छनि हिनका सबके, जे कतेक आदमी एखन घायल भऽ चुकल छथिन, कतेक आदमी हीरा अस्पतालमे जे छै से सेहो छथिन। प्रादेशिक अस्पतालमे किछु छै, किछु हीरा अस्पतालमे जे घायल सब छथिन ओ सब छथिन। एहिठाम आबिकऽ एखन जे मान्य सब छथिन से सब एखन भेट आबि रहल छथिन जे घायल छथिन हुनका सबके जे घायल अवस्थामे जे जखन सर्वोच्चके जे रिटके जखन जे फैसला एलै जे एखन मध्य प्रदेशके मुख्यमंत्रीके जे छै से कोनो प्रकारके एखन काम करवाही आगाँ नहि करऽ पड़तै, तऽ कोनो भी चीजमे एखन हस्तक्षेप नहि करऽ पड़तै। ओहिके बादमे जखन जे ई अवस्था सृजना भेलै ओहि कारणसँ जे छथिन से ई सब एखन घायते अवस्थामे छथिन। प्रहरीके जखन अनाधुन लाठीचार्ज भेलाके कारणसँ ई अवस्था सृजना भेलै। एखन ई सब हिनका सबके जे स्वास्थ्य एखन कोना ठीक भऽ जेथुन आ हिनका सबके आब जे छनि से मांग छनि जे जे प्रहरी जे निर्देशनमे आबि कऽ मुख्यमंत्रीके जे लाठीचार्ज केलकै हुनका सबके जे छै कार्रवाई हो, विभिन्न प्रकारके हिनका सबके मांग छनि। तऽ अपने सब अपडेटके लेल जे छै टीवी टुडे संगे जुड़ल रही। अखन हम चांदनी विदा लेब, नमस्कार।